हेलो। हेलो। कहाँ छियै? कल फोन केला तू? केना नहि फोन करियै हम? हाँ, केना नहि फोन करियै? अरे जान बसे है यहाँ में, अहाँ पूछे छी केना फोन करियै? जान बसे एते जान के परवाह रहितो तो तू बियाह करबे नहीं करती। अरे बियाह करनाइ हमर एक मजबूरी छलै, बाकी हमरा मन से बियाह नहि भेल छै, बिल्कुल भी हमरा मन से बियाह नहि भेल छै। और बनाइतो भी जहिना से सब दिन हमर जान बनल लेलियै ने अहाँ, हमेशा ओहिना हमर जान अहीं रहबै और कोई नहीं। ई तऽ सिर्फ और सिर्फ नाम के पति रहतै, काम के कुछो नहीं। की समझे नहीं तोरा? की समझे नहीं? कि अपना सब भाई के बियाह कऽ लै छी, फिर भी तू। अरे मम्मी और बाबूजी के कारण तो मतलब एना करऽ पड़ले ना। मम्मी और बाबू के इज्जत के सवाल रहे, अगर नहीं शादी करती तो पूरा गांव घर में तू तू भऽ जीते, ओहि के कारण हमरा शादी करऽ पड़ले। हाँ, लेकिन अब हम भागे ला तैयार छी, अब जहाँ कभी वहाँ हम चल जेबे, अब जे होते से देखल जेते। बढ़िया छौ ने, जकरा साथ तू शादी केला ओकरे साथ तू जिंदगी बिता। नहीं रह सकै छी हम वंठा वंठा के साथ, हम रहबे जिंदगी भर? ऐसा निक चुल्लू भर पानी में डूब के मर किया नहीं चाहे। हाँ, नहीं हम रहबे ओकरा साथे। खूब पसंद आबैत हेतौ ने दुल्हा तोरा? नहीं, बिल्कुल भी नहीं, हमरा नहीं हा पसंद हो। अरे वो तो हमरा कहियो से नहीं पसंद हा, कहली तो मजबूरी में शादी भेल छे। हे भगवान, एहन बात नहीं करू अहाँ, अगर अहाँ एहन बात करबै तऽ हम फेर केकरा से की कहबै? हमर कनिया कहाँ चलि गेलै? बुझक अखन तक हमरा पाँजरेमे सुतल छलै आ तुरंत कतऽ भागि गेलै? बुझक देखिए बाहरमे हेतै कोनके, एकरा बाहरो जाइके छलै तऽ हमरा उठा दैते। आँय, कहाँ चलि गेलै? देखिए कहाँ गेलहुँ ये? ये कतऽ गेलहुँ? बुझक अङ्गनोमे नहि कतहु देखाइ दे रहल छै। आँय, आखिर कतऽ चलि गेलै? चारू कतऽ खोजि लेलियै, अङ्गनामे कतहु नहि भेटै है, आ नहि घरमे है नहि आङ्गनमे है, तऽ आखिर गेलै तऽ गेलै कतऽ? आँय बुझक ये केम्हर गेलहुँ ये? हमरा बुझाइ है निकास बारी करै लए चलि गेल हेतै बाहर। देखै छियै, देखै छियै, कनिया बनिया भऽ कऽ देख कतऽ चलि गेलै। बुझहक हमरा सुतले छोड़ि देलक आ ई नया नवेली दुल्हिन आँय कहाँ चलि गेलै नहि चलि गेलै कोनो था पता। देखै छियै आँय, कहाँ कहाँ नहि खोजलहुँ आ कोनो था पता नहि चलै छै। कनिया मनिया भऽ कऽ कतऽ चलि गेलै? बुझ लोको सब देखतै तऽ हमरा दुर्छी दुर्छी कहतै, कहतै एगो कनिया नहि सम्हरै हौ, कन केम्हर से केम्हर बौआइत रहै छौ। की करू, केम्हर जाउ खोजै लए से नहि कही, केम्हर जइयै खोजै लए, केम्हर जइयै? हमरा तऽ किछु समझमे नहि आबैए। आँय, एकरासँ आओर तंग भऽ गेलहुँ, बियाह कऽ के आओर तंग भऽ गेलहुँ। हे भगवान। कहलहुँ तऽ एकेटा बात हमर रहतै, हमरा बस ओकरा साथे नहि रहैके है, हमरा भाग्यके अहाँ से बियाह करैके है। हाँ, अहीं से बियाह करबै, अहीं के साथे जिंदगी भर रहबै। अरे अहाँ सोच के ना लेलियै, ओहि बंठा से शादी भऽ गेल एकर मतलब कथी? ओहि बंठा के साथे हम जिंदगी बिता लेबै? बिल्कुल भी नहीं। अरे ओकरा से तऽ नफरत करै छै, नफरत, ओकरा देख के हमरा घिन आबै है। अरे तोरी भला के, यानी कि फ्रॉड फ्रॉड ये आय ई देखक छाड़ा मनसा से बतियाइ ला ई बाध वन में चलि आयल है। आय यानी कि हम नहीं पसंद चलिए तऽ ई दोसर छाड़ा मर्दाबा पटियने ये। आय पूछा, हे भगवान। अब अहाँ कहू, अहाँ के की जवाब यऽ? बस एक बेर अहाँ कहि दियौ खाली कि हाँ। वाह, की जवाब रहतै, की जवाब रहतै? आँय, अरे ओ की जवाब अहाँके देत? आँय, अहाँ शादी हमरा से झूठो में केलहुँ? आँय, झूठो में नहीं केलहुँ? अरे जे पसंद छल से छोड़ा मर्दाबा से अहाँ शादी करितहुँ, कथी लए हमरा जंजाल में फंसा देलहुँ? एहन कोनो बात नहि छै। हमर जिंदगी कथी लए बर्बाद कऽ अरे देलहुँ? एहन कोनो बात नहि छै। हट, ई जे एखन सुनलियै हम अपना कान से, ई की गलत छलै? आँय, अहाँके ई बंठा नहि पसंद छल तऽ किया अहाँ बियाह केलियै हमरा साथे? माय बाबू के कारण। माय बाबू के कारण? हाँ, आँय? माय बाबू के कारण, वरना हम अहाँ से शादी करबै? अरे अहाँ से शादी करते हमर जूतियो नहि, हम तऽ दूर के बात छियै। हे भगवान, देखहक केहन बात बाजि रहल छै हमरा लग, केहन बात बाजि रहल छै। आँय, जब हम नहि पसंद छलियै तऽ एकर बाप ने किया जबरदस्ती फंसेलक हमरा, किया जबरदस्ती फंसेलक? सही बात अहाँ कहलियै, एहिमे अहाँके कोनो दोष नहि, अहाँके बाप मायके दोष है ना, तऽ अहाँके बाबुएके फोन कऽ के बजबै छी। जकरा आ फोन तकर करे बाद हम सबटा बात पोल खोलबै। जकरा फोन करे के कर दियौ, हमरा नहि फर्क पड़े है। आइया ना, अखन हमर तऽ गलती नहीं है एहिमे जे हमरा फर्क पड़त। ठीक छै, एनाहिते अहाँ क्लियर क्लियर बात बाजबै बाप न। हमरा डर नहि होइया। हाँ, हैया लगबै छी फोन आ बजबै छी बाप के आ बपैया के कहबै सबटा बात। हेलो। हेलो। है ससुर जी। की भेल नमहान यौ? है की भेल? है उनका ले यहाँ पूछे छी की भेल, जब बेटी फरौड छल त हमरा से किया बियाह करा देलु यौ बेटी से? केहन बात कहले छै? किया जंजाल में फंसेलौ यौ, हमर जिंदगी बर्बाद करे खातिर? हैं? आखिर की बात छै हमरा हाथ करै छी? अरे कुछ बात रहे, अहाँ के जते जल्दी हुआ ओते जल्दी आता जाओ, तकर बाद कोनो बात बतायब अहाँ के, तब बतायब। गलती पकड़ा गेलियै अहाँ, नहि तऽ पानि दे भाई के। अरे किया केकरा पांगे है से, त एतै दूध के दूध आ पानि के पानि भऽ जेतै। राखै छी, हमरा बेसी समय नहीं या, जल्दी से आउ। ओ। आ रहल या, आ रहल या। हम्म। आब तकर बाद देखबै कोन महाभारत शुरू होइ छै। अच्छा, यानी कि अहाँके कहै के मतलब कि अहाँ हमर बाबू के मारबो करबै? मारबै हमरा जे ओहन बात कहलक फोन पर की हम अच्छा। अथी छियै, बुड़बक छियै ये? रुक जा। चल। देखिए, चल हमर पहिले हाथ घर। छोड़ू। अरे हमर हाथ अरे छोड़ू। हाथ की छोड़ हाथ दी? छोड़ू, हमर कह दै छियै। चलू। छोड़ू हमर हाथ। चलू अहाँ घर। जाइ घर छी, हमर चलू। हाथ छोड़ू। नाक कान कटबै ला यहाँ बाध वन में एलहुँ। कैसे? नाक कान कटबै ला। हाथ छोड़ लिए। अरे नाक कान कटबै के छल त यहाँ बाप माय के कटै दो, हमर किया कटबै छी? हाथ छोड़ू इज्जत हमर। के हमरा कोनो ख्याल नहि, कोनो ख्याल नहीं है। कहै छै हमर हाथ छोड़ लिए। इज्जत प्रतिष्ठा सब मिट्टी में मिला देलक। ई बात भऽ गेलै आ से नहि कहै से नमहनमा हमरा फोन कऽ के भाई बचा रहल छै, आ जाके बुझै छै की बात छै, आ जते ओ नमहनमा बुझि रहल यऽ तेना टाइसमे गप केलक से नहि के, आ मजबूरीमे हमरा जाय पड़ैए, आ चरबै छलहुँ बकरी आ से छोड़ि छाड़ि के हमरा जाय पड़ैए, आ की केलकै हमरा बेटीके आ से नहि कहै, कोनो बात हेतै तबे हमरा फोन केलक हन एकाएक, नहि तऽ पहिले एना हमरासँ बतियेबे नहि करै छलै, बतियाइ छलै प्रेमसँ एकदम मनाके, आइ जेना गुस्सासँ बतियायल से नहि के, ओहिपर हमरो तते गुस्सा चढ़ि गेल से नहि के, से हमहूँ किछु ने किछु बाजि देलियै हन। जा रहल छियै। मुंह कान देख के तो हम कहे सती सावित्री है, हैं? लेकिन हम की जाने गए कि तुम्हारा मन में इतना छल कपट चलता है, हैं? बाप रे बाप, यरवा भतरवा के रख के आ तब हमसे शादी कर लिए, हैं? आ तब जाके यरवा भतरवा के क्या कहते थे कि भुटवा हमको पसंद नहीं है, पसंद नहीं है तो तुम्हारा बाप आता है, अब बाप को कहिएगा सो हमको नहीं पसंद है, हमको ले चलिए वही यरवा भतरवा से ब्याह कर दीजिए। और नहीं तो की कहबे करबे हम। हाँ तो कर लीजिएगा, हमको कोनो परवाह नहीं चलेगा। शुक्र मनाइए कि 4-5 दिन में हमको रंग रूप आप दिखा दिए, नहीं तो आगे जाके हमको नाक कान को सबटा कट जाता, सबटा कट जाता। अंठा बंठा नेंगरा टेंगरा तो अत्ते कूदे है, अगर निक रहते तो पता नहीं कत्ते कूदते। ए, अरे अंठा बंठा नेंगरा है हम नहीं, अब बड़का वो खपसुरता है तुमको यारवा भतरवा हीरो जी का। हीरो जका। तो ठीक है, ठीक है, बाप को कहिएगा खोल के। यो नमान। ए! कथी के हल्ला छै? नमान, नमान तो नहीं कहू। छोड़ दे बात, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, मार। नहीं तो मार दी। बाबू को छोड़ दे। झोंटी चाहता है आ वहाँ। जा, छोड़ दे बियो। ए! कट के राखी छै। झोंटी चाहता है वहाँ। आ जा, ठाउ सरका दे बियो। कुर्सी तोड़ दे। की बुझल छै यौ? कुर्सी दे, कुर्सी हमरा मत बताओ। तो बुझि लिअ। के बुझै छै यार? अहाँ के बुझै छियै? जब फ्रॉड अहाँ के बेटी छल त हमरा किया फंसेलौ? कते हमर बेटी फंसेलौ? किया फंसेलौ? फ्रॉड छलै, अथी छलै, अहाँ के कोड मानि जाबियौ। है तो वो नहीं थे, बाद वन में जाके फोन लगा के यारवा भतरवा से बतियाता है। है हमको क्या नहीं पता चलेगा? हमको आज पूरा पता चला गया है डिटेल में। बाप कल हुआ पता चल गया है। पांग देके जाके नाम उड़ाइएगा तो ककरो अथी बेटी के। है हम उड़ाते हैं नाम। कते ने उड़ाते? हम उड़ाते हैं। पूछिए अपना बेटी से। हम पूछे छियै। पूछिए, हमको सुतले छोड़ दिया और चला गया घर से निकल के चला गया। आ कहता था यारवा भतरवा के जे भुटवा से हमको नहीं पसंद है। सही बात है गे। आय बतबै ला के जुने त थुअर पकड़ के तो मारि देबो। नाम घिनबै छै से। बाबू, जहिया से पढ़ै छलियै तहिये से लड़का से मतलब हम बातचीत करै छियै। अरे तोरी के बाप रे बाप, ई तहिये से कहै छै हम बात करै छलियै, ई बिसरल नहि जाइ छलै तोरा। हैं? तू यहाँ से बियाह करले बंटा से, तू यहाँ सब करल हँ, हमरा कर, कर कते खर्च कऽ के केलियै रुपया से कतऽ से हेतै? सब चीज ने देखल जाइ छै। एहने एहने मौगी के कहता है मुंह कान सुन रही है, चल छुछुनरी। हैं? फ्रॉड है फ्रॉड तुम, आ तुम बात बोलोगे? ने जाइ छै। आ जे भऽ गेल छलै भऽ गेल छलै, उ बात तऽ बिसरि जो ने। अरे कुमार में किसको नहीं रहता है बॉयफ्रेंड? हैं? बियाह के बाद सबटा बिसर जाना चाहिए आ सब किछु समझना चाहिए, सही है मेरा। हैं? आ से नहीं से समझा हमको। नहीं करब। हैं? गरमाए नहीं। इज्जत गिर जात हो के इज्जत हो क्या? चल जा से हो अथी भऽ जात यौ। मान सम्मान के ठीक बारे है, में ठीक करै कभी छी। नहीं सोचा हैं? बाप के इज्जत प्रतिष्ठा तो मिट्टी में मिलेबे करता है, लेकिन साथ साथ हमरो इज्जत प्रतिष्ठा मिट्टी में मिला दिया। बाप रे, हम नहि बुझै छलियै। आब नहि देखबही गप्पो? बाबू, लेकिन हम केना नहि तऽ रहब? मोबाइल तऽ फोड़ देबऽ अभिये से कहि दै छियौ। इएह पर तू मोबाइल चलबैत रहै छी। एकदम सही कहे, इसको हाथ में मोबाइल है इसीलिए बिगड़ता है। मोबाइल हम नहीं देंगे, मोबाइल नहीं देंगे, तब तक नहीं बात करोगे ना। हमर मोबाइल छै हो। अरे कोई नहीं है आपका मोबाइल, कोई नहीं। क्या ठीक कर समझते हैं? नहीं दियो। तुम्हारा क्या हुए, अब गार्जियन मैं हुआ, हम जो जो कहेंगे सो सो करना पड़ेगा, और नहीं करिएगा तो सोझे घर से बाहर निकाल देंगे। कहता नहीं कहावत में, जो सीता रहते कहल में तो रखबे महल में यो, और जो सीता नहीं रहते कहल में तो निकालबे महल से यो। तो हमारे कहल में रहना है। देख लिए बाबूजी, देख लिए। देखलिए, अब की करबै? अरे कहता नहीं है, केकरा कहिए क्या पति हेतै, जकरे कहबै सएह लतिएतै। घर के घाटी पर घर हंसी, केकरा जइए कहै लए घर के घाटी कु घाटी। तेहन बात किया छै? कहू? ई बात सब कतौ बाजै वाला छै? आ गाँव समाज के लोग सब सुनते तऽ हमरा की कहत? थुकबे करत, चारि ले जाकऽ थूके देत हमरा। हमरो नहि देतै यौ कि नहि देतै? ठीक छै बाबूजी, आब समझा देलियै। आब हमरा बुझाइए आइ तारीखके बाद एहन काज नहि करतै, नहि करतै। अहाँ सब देखलियै सब्सक्राइबर बाबू, देखलियै? अक्सर देखबै शादीके बाद लड़कीके जाहि लड़कासँ चक्कर चलैत रहत उएह लड़कासँ बात करैत रहत। आँय आइयो घरवला है कन, जकरासँ बियाह केलियै ओकरा जिन्दगी भरि साथ निभेबै ने? आँय, आ की ओकरा साथे छलबाजी करबै, धोखेबाजी करबै? आँय, एना करबै तऽ केना रहतै, केना घर परिवार चलतै? आँय, ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर कनियाँ करै छल ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे जे छलै तकरा बिसरि जाउ, आ विवाह भेल आब उएह घर परिवार सब किछु यऽ। आँय, उएह सएह यऽ, उएह जे जे आनबै से सब किछु रहत। आँय, लेकिन एहन गलती कखनो नहि करब। एहन गलती केलासँ इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा सब मिट्टीमे मिल जाइ है, नैहर सासुर। ताहि दुआरे एहन नहि काम करब।